कितने टाइम लगतै। चलो प्रणाम सचिव साहब। प्रणाम प्रणाम। अब हमरे रहू अभी। कहलियै सचिव साहब ऑफिस में नहीं गेल छलियै? है आइ खकी बात सब काम हम घर में से करै छियै, हमरा सिखबै छी अहाँ? हम गेल छलियै ओहि जा, लेकिन ओ हमरा कहलक जे घर ही पर जाय पड़त, घर ही पर अखन रहै है। हाँ सब काम घरे से करै छी हम। कहलियै एकटा सिफारिश कराबे के छलै। कथी के सिफारिश कराबे के रहल? अथी कथी कहै छै, हमरा घर में लाइन नहीं है तो वह बिजली बिल के लागी अथी अइलियै, मीटर के लागी सिफारिश। मीटर के सिफारिश करे? हाँ। जमीन केकरा नाम से है? जमीन तो हमारा बुढ़वा के नाम पे है। बुढ़वा के नाम पे है? हाँ। बुढ़वा कहाँ है? बुढ़वा तो मर गेल है। मर गेल है। बुढ़वा मर गेल है? हाँ। बुढ़वा के मृत्यु दाता है? मृत्यु दाता नहीं बनैले अखन तक ला। तो अहाँ के ससुर मर गेला ऊपरे में होत बल बारिश, कथी बुझे छी अहाँ? हैं? जमीन जाता है। वही कहीं सिफारिश लिया लिया। नहीं नहीं हम पूछे छी सरकारी काम के कोनो किछु है कि ना नियम कानून? मुंह उठा के चल अबै छी, मुंह देख के कहीं मीटर देते? जमीन है ना, मुंह कहाँ देखे, जमीन है। जमीन अहाँ के नाम से है? ना हमरा ससुर। अहाँ के ससुर तो चाट के चल गेल आ बोल बारी है ऊपरे में, तो यहाँ के घर में मीटर केना बरत? जाओ यहाँ से। नहीं होते तो हीरो बा हमरा जेबी में ऐसे दो दू हैं? नियम कानून न बुझे छी मूर्ख चपाट औरत सब चल आबै छी मुंह उठा के घर में, काम काज करे न रहे छी, भोरे भोरे बोनी खराब करे छी। जाओ। कोनो दुकान खोलने छी जे अहाँ के भोरे भोरे बोनी खराब होई है? एको बा काम न करब अहाँ के हम, बुझली कि ना? मुंह लगबै छी सचिव के, मुंह लगबै छी पूरा नगर पालिका वहिना तो जोटे छी हम। चिन्है छी कि नहि चिन्है छी? आदमी छी, एगो काम न करब हम, समझ लू। घर वाला कतऽ रहैया? विदेश। विदेश रहैया, चलि अबैया। जाउ एहिसँ। पहिले नहीं किनको होल। आही रे बा एनी करू, अहाँके मीटर तऽ दऽ देब, लेकिन कुछ खर्चा बर्चा करे पड़े। सचिव जी कते खर्चा करे पड़ते? घर वाला विदेश रहैया? हाँ वो तो विदेश चल गेल है। छोट छोट बच्चा है, घर वाला विदेश है, दुख बुझी छी हम की, लेकिन की करिए, हमरो सबके तऽ पेट है ना। खर्चा अहाँके बेसी नहीं लागत अहाँके, मोटा मोटी रुक जाउ हिसाब दे दै छी। अहाँके जमा खर्चा लागि जायत बहुत कम में 25,000 रुपया। 25,000? हाँ 25,000 रुपया में अहाँके मीटर 1.5 से 2 महीना में चलि जायत। ओते के तो हमर घरो वाला के से निकलो। ए जाओ, ए चल रे, निकल एकरा। भोरे भोरे चलि अबैया, कहै छी जे पैसा कौड़ी हैबे ना, ओते घर वाला न कमाइया तो जेबी में है पैसा, घूस देबे देबे काम करी करी और दुखाइया, फ्री में पढ़ लेने छी हम। सचिव के नौकरी करे के लागी हमार बाबू 7 कट्ठा जमीन बेच देलकै, आ एकरा कहै छी 25,000 रुपया देबे के लागी तऽ कहाँ तो मुँह देख जाइ। कहै छी से अरे बा ए हेलो। आ नमस्कार नमस्कार जी, दरवाजे पर छियै। हाँ तो कहाँ पुगलियो? 30,000 में मान लिअ 30,000 में यहाँ 20,000 देलियै। हाँ आ मान लिअ एना जे करबै तऽ हमरो सबके पेट ही नहीं यो, अपना ही सब जे मान लिअ जे एना जे मारबै, मान लू सब काम तऽ हमही सब करै छियै, अहिए से सब चीज होइए तऽ अपने सब जे अथी करै छी ना। हाँ कहिया तऽ देखियौ देखियौ एहिमे अपने सब लेट न लगबियौ, नहीं तऽ फेनो अगिला काम हमरा सब बुते नहीं होइत। आ नहीं करै छी तऽ यहाँ सब लगै छी विवाद करऽ, ओहि पर तकलीफ होइत रहैए की। यो हमर सोच की है कि यहू खाओ हमरो खा खियाब अथी करे दू खाइ दू, मतलब बात बुझली। यो अहूँ जीवा हमरो जिए दिया जी। तऽ कहिया तक भऽ जेतै? 30 में 20 देने छी तऽ 10 भइए गेलै ने, 10 बाकी है। साँझ तक ले पठा भऽ जेतै? हाँ हाँ, आ हिसाबे से पठायब, कोई जाने ना। जी नमस्कार यौ सचिव साहब। नमस्कार नमस्कार, एक मिनट रखल जाओ। हाँ होते होते बहुते दिन चले भेंट घाट भेला। नमस्कार अध्यक्ष जी। नमस्कार, बैसो बैसो, आ बैसल जाओ। जी जी, तऽ कहल जाओ। बड़ विकास से है। हाँ कहल जाए। हाँ जी, यो किस कथी देखल जाओ। कहै छी देवालो के कान होइ छै। जी ई के है? अपने आदमी है? सब भाई सब है, भतीजा सब है। ए भाई भतीजा है, उनको सबके नाम दऽ दियौ। इनकरो नाम? ए तऽ भऽ जती ना, अपने कहबै आ नहि होतै। भावो छै हुनको दऽ दियौ। ए भाबुओ के नाम लिखबै? हाँ। जी अपने नाम कथी हो? नरजीत यादव। लिखाबऽ सचिव जी, एना करू ना, हमरा हमरा मामो बेटा के लिख दियौ ना। मामा बेटा के लिख जे अध्यक्ष जी करतै से तऽ हमरा तऽ करी। कथी नाम है मामा बेटा के? ठेकुआ नाम लिख दियौ ना, ठेकुआ नगीता लिखल है। ठेकुआ लिखल हो? ठेकुआ लिखल है। तोहर नाम कथी हो? हमर गणेश भऽ गेल। गणेश? गणेश भऽ गेल? नहीं। हाँ गणेश भऽ गेल नहीं, गणेश का पर हो हम नहीं चिन्है छियै, हम तऽ अध्यक्ष जी के चिन्है छियै ना। नहीं तोरा तऽ नहीं चिन्है छियै। एगो हमर सार सेहो है। सार? हाँ। तोहर गणेश का पर? का पर। आ सार के नाम कथी हो? सत्यनारायण। आ सुनो ना अध्यक्ष जी। हाँ, अपने के नाम तो शुरुए में है। हाँ। 1 2 3 5 कोई के नाम भेला, 2 कोई के तो औरो भेले। एना कर जाओ ना। कहू ना। ई भतीजे है। हाँ। एकरा सारो के सार के नाम लिख न दियो। हाँ, लिख दियो, लिख दियो। अपने आदमी है ना? जी अपने आदमी। कथी नाम है सार के? रत्न प्रसाद का। अच्छा रत्न प्रसाद कापर। एना करी भैया, सारो के नाम लिखा दिया है। शायर के नगीरता भेल हो? शायर के बनि गेल, बियाह भऽ गेल हे। बियाह भऽ गेल? हाँ तऽ भऽ जती की। हाँ अध्यक्ष जी पकड़ दियौ। 1 2 3 4 5। हाँ अध्यक्ष जी, एहिमे समिति में जे है। हाँ। हमरा भतीजा के दऽ दियौ अध्यक्ष में। भतीजा के है ते अपने जे कहबै से होतियौ। हाँ, हम भाई के जे सचिव में दऽ दियौ। हाँ भेल है। अध्यक्ष तऽ अपने के हिसाब से तऽ हम कह देबै, मुदा ओहिमे हमरा कते परसेंट मिलतै से कहल जाओ। निर्णय जे क्लियर रहै छै ने तऽ बाद में हिसाब बारी में कोनो तकलीफ नहीं छै की भाई? अपना तो मिलले जुले वाला बात है। 10% पर 10% अध्यक्ष जी बहुत कम भऽ जेतै। नहीं हेतै। नहीं नहीं, 10% पे केना हेतै यो? हमरो फेर ने दोसर में अहाँ 10% लऽ लेब। हम ही देबै ना, अहाँ दै छी? दै तऽ छी अहाँ। तब सचिव जी कम से कम अहाँ के बुझऽ पड़लै। अध्यक्ष जी आइ तक ले ई कहू तऽ अहाँ लगन से दोसर जगह टेंडर गेलियै कतौ? नहीं गेलै। आखिर ठीक छी। सब बेरी में सचिव जी अपने हमरा 10% पर काम करबै छी, एहि बेर कम से कम देखियौ ई 28 लाख के बजट है, कम के सेहो न है। जो 15% कऽ दियौ। जी नहीं, हम 25% कऽ देल जाइ छी। तब तो बहुत भऽ जाइ है अहाँ के। अपने 75% तऽ अहूँ के होइए ना। यो सचिव जी दोसर एते नै 5-6 लाख वाला, एहिमे 25%। देखो बउआ तू सब न बुझै छौ, सारा कारोबार ऊपरी से नीचा हमरे करे पड़ी है। हम 25% अपने के कर लै छी। फेनो इंजीनियरो साहब जे ऊपर से 25 75% ओहिमे तऽ सबके लऽ के चलऽ पड़तै ने। 75% वही दुआरे छोड़ि दै छी ने, 25% हमरा छोड़ि दिअ ना। एहिमे हमरा सबके फेन देखियौ देबऽ पड़तै ने। 25% हम लऽ लै छी आ 10 या 15% के काम छिड़िया देबै, आ बाद बाकी तऽ अपने सबके जेबिये में है ना यौ। आदमियों तो भाबो है, भतीजा है, भाई है, पैसो तो अपने के पूरे घरे में घुसैया। अच्छा बाहर तऽ न वही न ते अथी होइया। अपने जे जे कहबी से हेतै। यो अपने छी तऽ हम छी। हाँ जनता जाय भाड़ में, से तऽ आप बुझते छी। हाँ प्रणाम सचिव जी। अध्यक्ष जी अहाँ के प्रणाम। प्रणाम सचिव जी। आ प्रणाम प्रणाम। आ कहा की हाल समाचार? तू सब केना बैठू ला कहबै? ए बैठल जा, देखो त ए केना ना बैठला कहबै? एही सब हम सब आन बिहान बुझाइ छी तेनाहिते ने एको बेर। नहीं बउआ ओहन बात नहीं बोला, हमरा लागी तो सब जनता एके है ना, सबके काम करे छी हम। आओ बैठू बैठू। अहूँ पढ़ि जाउ। हां अध्यक्ष जी कहियो उ चर्चा सब अभी छोड़ छोड़ दे जाओ। ठीक है। देखै छी इहो सब आयल है। कथी के काना फुसी हो? आ नहीं दूसरे काम से आयल छलखिन अध्यक्ष जी। अध्यक्ष जी के तो मालूमे होते हम सब लिए कामे से। कामे से? अहूँ के तो मालूमे होत। हो हमरा तो ओते नहीं मालूम हो का ना। मतलब कुछ नहीं पता है कि सरकार बजट पास कर देने है। पास कर देलके? आ सब चीज के योजना बन के चले आ रहा है, बजटो चल गेल है। हम जे कहली ग समिति जे है से गठन भ गेलै, अब जे से काम काज हेतै। हां गठन भ गेलै अपने मने हमरा आरो कोनो था पता नहीं। यो अध्यक्ष जी अहाँ के अध्यक्ष छी त अहाँ के जे जे मन होत से अपने मन से कर लेबा। बेसी पीट नहीं मारबो एक थप्पड़ घुम जेबे ओय में हम मुंह घुम जेतो। अध्यक्ष जी जरे हम बात कर रहल छी ने तू बीच में केना बजै छै रे? भैया भैया नहीं तू केला ओते बजै छी। आई रे बाहो बैठ के बात यो अध्यक्ष जी अपने कहियो ना। आयो सचिव जी जब सारा चीज पास भ गेलै अब काम के समय एले त ई और जैसे इनका सब के जैसे अब जे सब केला हला करे के कोन स्वरूप में। यो अध्यक्ष जी अहाँ के अध्यक्ष जी बना देली त कथि अहाँ बुझै छी हम कते भागलियै? त देली त अहाँ के बड़ विकास त क रहल छी ना। अहाँ हमरा भूजल अबै त भुजलो अबै से। आई रे बा ई कोनो कथि है रेगिस्तान है जे भुजै छ। आ भुजा वाला के आवे है कि आरो केकरो आवे है? आई रे बात से बात नहीं से अपने मने केना क लेते? अपने मने केना अपने मने कत केलकी? अपने में विवाद किया करै छी किया? सचिवो साहब से सब ई सब चुप चुप के ना समिति गठन क लेलकै। यो आब त भ गेलै चुप जाब कथि ओइ में त हमहु छी हमरे से लिखबलखिन त हम नहीं छियै। आई गांव बेलगा के जनता हम नहीं छियै, हमर अधिकार नहीं है के? पूरे अधिकार है जते इनकर उनकर सबके है। ओकरा घरे के समिति गठन भ गेलै। केकर केकर नाम देख के हम नाम चेक करबै? नाम के चेक करबै? नाम के हमर अधिकार है नाम चेक करे के। आही रे बायो सब सर देखियो ई बात सही नहीं भ रहल है। हां हां वो ना एक पंचायत का केना अपने मने नाम लिखा लेते? आ नाम त अब वही सार्वजनिक रूप में अथी करऽ पड़लै ने, मीटिंग करऽ पड़लै, ओहि मीटिंग में गठन होतै समिति ने। गठन भ गेलै आब जे है ने काम हेतै बुझलियै ना। अहाँ कब तक जेबै? काम कर। अध्यक्ष जी अब सुना तू आई चीज के हम समस्या है वो अध्यक्ष जी है ना तो हमरा काम में कम पावर नहीं है। बउआ बउआ शांत हो जा। पावर दा केंद्र तक जाने है हमरा केंद्र तक चल चल। सुना सुना है ई बीच बीच में केला उठ जाए छै। चुप स्थिर रहू अस्थिर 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 रहो। ए खून नहीं होते में काहे नहीं हाय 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 अभियो बात नहीं बिगड़ रही है रुका ना। बिगड़ रहे क्या? अध्यक्ष जल्दी के मुखरा चेंज भ जाए। अध्यक्ष जी है बात कनी समय त कनी ओकरा रुका ना। अध्यक्ष जी अपने साथ भाभी नहीं बाजू एहि बेर कोन जथा भाभी ओइ बेर अहीं सब खेने छियै बजट। तेरी के हम एते काम भेले से ना करू अहीं सब हम चल जाइ छी अपने से। अहाँ कतऽ चल जेबै? जा त कनी त अपने में मारि कर फाइक दै छियै खींच हम। देखू कनी कतऽ चलबै? सचिव जी देखियो केना बजि रहल है। रे भाई हो हम एहि बात के रास्ता निकालै छी। पैसा निकालियो अहाँ रास्ता बितला रास्ता कथी होतै? नहि रास्ता कथी एहि बेर एकरा के पता कट करू। सुनू हम अपने सबके कहै छी एहि चीज के हल हेतै लेकिन अपने सब हमरा बोले देब तब ने यो। हाँ तो बोलू ना। अपने सब अपने में अपने पूरे लड़ाई करै छी समाज के जनाबै छियै। सचिव जी अहाँ कोन आधार से ओ जे जे कहलक तेकरे तेकरे नाम लिख देलियै? सुन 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 ना आब जे भेलै से भेलै। हम एहि चीज के बात करै छी अपने सब निर्णय करू एकदम। आ ई हमरा बुझाय बहुत नीक फैसला है। हमरा बुझाय सचिव जी अहूँ के मन में खोट है के मुंह में अथी लागल है जे अहाँ ससुरल जाइ छी। अहाँ ओनर कथी मिठाई आबै ओनर तेरी के हमर बात सुनू ना। ए जे आबै कैला खिसियाई चाहो मत तोरा तो मिला के माइला तोरा सब के देह में खून होता एकरो सब के खूने है ना पानी थोड़बे थोड़ है। आ विवाद करबा पुलिस प्रशासन होतो त की होते समाज में आउट भ जेबा। हमर बात ओहि दुआरे शांत छी अगलो बेर शांत रहलियै ओहि दुआरे। शांत कहां जा ओना हेतै के एहो बेर शांत न रहि ने जाओ ओहि बेर नहीं चलत। अध्यक्ष जी अपने बजै छै नहीं कथी नहीं भाई के भतीजा के चुपैयो ना। अहाँ और अस्थिर से हाय मार दे छाल लटले लेकिन करेंट जाके कूदै छी तो पावर है ने काम से मतलब है सरकारी के टेबुल है अस्थिर से ले बुद्धि से काम ले ई अगर हेतै हम नहीं बोलू अध्यक्ष जी काम तो ले अपने से फरिया लिया बुद्धियो है आ बोलो है। आही रे बा हम बोलो जने छी छोड़ो जने छी बोलो जने छी सब हमरे है ना है ई बल तल सत्ता तत्ता के गोली मारू। हमर बात सुनू बुर्बक सचिव के बात सुनू। बुर्बक कहीं सचिव मान लिया जे हमरा तो बुझाय छी अहाँ बुर्बक छी। अरे सुनू ना यो बुर्बक छी की कथी छी से हम अपने सबके रास्ता निकाल दै छी कि चल जाओ काज नहीं करू। नहीं नहीं कहू ना जे मन में आय छै उगल लिअ। मान लिअ जे पैसा जे आयल छै त किछ अहू खाओ आ किछ अहू खाओ। खाए वाला कोन बात है, हम सब त विकास करबे विकास। अहाँ सब के ई सब खाए खाली त ई सब अहाँ सब हल्ला नहीं करू रे बा, ई सब खाए ला खाए लागी हल्ला करिया। तू सब कथि 20 लाख में 5 लाख के काम करा दे है, 15 लाख चाट जाए। उहे हम चाहे छी ना, अहाँ वएह चाहे छी। आई रे बा, अरे हम कथि हम कथि कुछ मुछ खा न तू तोरी के किया हल्ला करे छा, कमाई के समय हो। सुनो हां कहू ना अध्यक्ष जी। हां कहल जाओ। हम जे बात जे ये रखबे ओइ बात पर मानबे? हां जल्दी जल्दी उगलू मान जेबे। कोन बात है से? आ तू सब मानबो? ह हां उगलू ना, उगलू ना जल्दी। सब कोई अपना अपना पेट लागी जीबै छै नहीं? हां उ बात है। हमरा कहे के मतलब जे पाई जे आयल है ओइ में से कुछ पाई विकास कर दिए, कुछ परसेंट 2% 4% वएह करेला नहीं एलिए यो। आ बाद बाकी अपनहु खाओ आ अपनहु सब खाओ आ हमरो खियाओ। अपने की विचार है? इहे सदर होए यो जनता जाए भार में, जनता के लागी के सोची छै, सोची छी अपने सोची छियै। ए अध्यक्ष जी सोची छै नहीं सोच रहे के दुआरे कहै छी हिनका सब के मिल के खाओ न यो। ठीक है सचिव जी, हमरा के मंजूर है। मंजूर है? हाँ। की अध्यक्ष जी मंजूर है? मंजूर है। त लियो कहियो की केना करबै छै, कोन कोन बजट के मर करबै, कोन कोन बजट के की केना करबै हिसाब बारी से कल जाओ। हम अपने अपने नाम लिस्ट बनाबै छी, हम टोक लगेने जाइ छी। अध्यक्ष जी त अपने त अध्यक्ष जी छी, सबके लागे छी। हाँ। अहाँ कहियो हमरा त सबके देखरेख करऽ पड़ै छै। हां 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 कहियो अध्यक्ष जी। कहली ग 4 लाख वाला जे है ना अहाँ सब जे है से काम करा लिया। 4 लाख वाला? 4 लाख वाला। ए अध्यक्ष जी के दिल देखी, 4 लाख वाला the देलको। 28 लाख वाला हमर भतीजा और जे है ना तो उ करा लिया। 28 लाख वाला, 28 लाख वाला ये मर भ गेलै आ 4 लाख वाला तोरा सबके भ गेलै। एगो और जे छै हां 3 लाख के। हां ओहो अही सब ल लिया, भाई सब से करा दियो। देखी खुश रह अभी और खुश रहू, एहन अध्यक्ष मिलतो। आ 10 लाख वाला जे है ना से ये मर चलते, दूगो ये मर, दूगो ये मर। की हो सचिव जी? एकदम हमरा त बड़ खुश लागल यौ। हां अच्छा अच्छा आई में आई में अपने हमरा 15% the दिया, इनका से त डील भ गेल है। 15% 4 लाख में हमरा the दिया आ 3 लाख वाला एगो जी 3 लाख में the दिया 15% आ इनका सबसे हमरा डील भ गेल है। ओइ में तकलीफ नहीं है किनको, किनको तकलीफ नहीं। किया नहीं आयो सचिव जी। हां 4 लाख आ 3 लाख कते भेलै? 7 लाख भेलै। आ 28 लाख आ 10 लाख कते भेलै? 38 लाख। 38 लाख जी। त कोन भेलै बेसी सचिव? 38 लाख भेलै बेसी। 38 लाख बेसी भेलै। 38 लाख अध्यक्ष जी भेलै बेसी ना? 38 लाख बेसी भेलै। हेलो सचिव जी, अहाँ मुँह देख देख के काम करै छियै, अहाँके डर न होइया? है ओना बात करे डर न होइया अहाँके? एनहर बुझा कते है? बैठ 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 है तब सब बैठ बैठ भागै छी कथा ए भागे हम किया बैठू ना बाप रे भाई दियो। ए हमरा घर के टेबल है, सरकार के टेबल है। यो अध्यक्ष जी बैठ बैठ। बाप रे भाई से मारपीट पे उतरियो अध्यक्ष जी। मारपीट बने तू सब अपना में जेना जेना मन होते तेना तेना बोलू, बड़का बड़का बजट बोलू, हम सब ले बोलू, एकरा सबके बोलू छोटका छोटका the they छी। है त हम पूछै छी एना जे मारपीट अस्थिर से सब बात हो एना उखड़ जाय छो तू सब हमर दे नहीं त तोरे सबके शरीर में खून। अध्यक्ष जी कहियो अन्याय करबे त उखड़बे करबे ना। फिर रहो अहाँ सब हल्ला नहीं करू, यहू चीज के रास्ता है ना सचिव जी। जी रास्ता से देखलियो ने जे कुछ से। यो अध्यक्ष जी, ए अध्यक्षो जी के बुझ गेलिए, अध्यक्ष पद पर जे बैठा देने छियै ने त अपने आप के बुझे है कि जे छी से हम अरे छियै। हल्ला नहीं कराना हो भाई, हल्ला नहीं कराना हो, बात भ रहल हो। जनता है हमरा पास, गिरा देबे अखिनते एकर। अरे बा कुर्सी अखिनते हम खाली क देबे अखिनते। अभी अखिन के देर में साला हिल गेल आ जनता तोरा पास हिल गेल। अन्याय करे मूर्ख छियै हम सब, हम सब मूर्ख छियै। अध्यक्ष जी एना करू थप में 50 28 लाख 10 लाख आ रुका रे बात मिलाबै छै तू तोरी के थप फुसकी करे चाहे थप में कुछो नहीं चलते। 28 लाख 10 लाख हम लेबै, बाकी ई राखो। केते हल्ला करी 50,000 मिलाने दियो हिनका सब मिला। अच्छा देखियो थप में अपने सबके 50-50 भेल। कथी 50-50 भेल? हजार। हाँ की 28 लाख में 50,000 कथी छी? कुत्ता छी हम सब, फेंक देली कोरा तब मान गेलिए। अरे बाप रे बाप, ना आगा में टेंडर होते त और हां के ज्यादा वाला तो मिलबे कैलिए ना, कैला अपने सब। सुनू ना, मानब एही शर्त पर। हां अगला जम्मे टेंडर हम सब राखब। काका दे दन भैया मान जेतै। अच्छा ठीक है ल लियो। हां अगिला बेर बात है ने। हां अगिला नहीं ने चलि ले अखन ते की सब सामान एकेटा बोली बोली देबे के है। दोसर बात छी त हमहु एमरे ना उ त देखै छी कि हम ढोंगर सब कहीं लगा दे तो दू फाइट तो सबके हड्डी। अभी अभी हां कहि न दियो। हां तो कहि देलिए यो हम त कहै छी झूठे फूसे के हां कहे में कथी है ओइ में देखल जे देखल जाती ना कलम तो यही है ना। अच्छा मंजूर है इनका सब। एक का टेंडर नहीं मिलते ओकरा के ओइ बेरी में। हां हां नहीं जे भी होते विकास हम सब करेबे मान जाय छी ना। हां एना करू अपने सब नाम बोलू त किनकर किनकर नाम रखबै। नाम लिखा तू अपना घर के। अध्यक्ष जी अपने तो भ गेल अपने के नाम छी भ गेल तो अपना घर के नाम पहले नाम लिखवा ले ना। हां बोला। हां नाम बोला। हम 15% नहीं देबा के 10% तोरी के कहला नाम लिखावा ना पहले। नाम कह रे नाम कह उ कई परसेंट देबा से तो बात के बात है। हां नाम कह बोला नाम। नाम अमित शाह। हां सचिव जी। हां हमारा परिवारों के नाम ध दियो। कथि नाम है? दुखनी देवी। हां तो अपना मतलब नौना के नाम लिखवा ले और फुट्टा सब बंगो फुट्टा सब कहां के के नहीं चिन्है छै। हां आ चुप ना चुप ना। हां कथि चुप? हां आई त मूर्ति सब के बैठैला छी। चुप ना चुप ना बड़ हल्ला करै छी। कथि के बड़ हल्ला? हां हाय हाय आहा जे रुकू ना हल्ला केला करै छी कोन बात पे हल्ला करै? एक महीना से हम सिफारिश लाके दौड़ल छी आई त घूस ले ने रे कोन फुट्टा। हां सरकार तोरा बहु के गाना बनवा लगी देले ना सिफारिश। कथि के सिफारिश? दियो ना दियो ना क दे कथि के एक महीना से दौड़ै छी यौ। ए चुप ना अकेले ओते गला फाड़ने छी। नहीं 10 को लेके आए जे है त झोपी से उखाड़ जतो। ए सुन कथि कहै छी बड़ी खराब कथि काम है? कथि काम है? एक महीना से हम एतबे टा बच्चा के लका दौड़ै आबै छी आई जा जे एकटा मीटर लागी ओइ में बुढ़वा आने उगताव ना आने उगताव ना करा दै छी हम सब। ला ना क दै छी क दै छी सचिव जी काम। या अध्यक्ष जी आइल छै बैठल। अध्यक्ष कथि के अध्यक्ष? ओहन अध्यक्ष के मारब हम। की रहू यो सचिव जी कैला उगता गेली अहाँ के काम सब भ जाता खिलते। सब कथि घूस चाहिए हम सब के? हैं गरीब छी त घूस लेबै खाली मुंह गारे सबके धन संपत्ति जाता गरीब के लागी किछो नहीं सरकार के लके देखला। चुप ना चुप ना अहाँ के काम करा दै छी 1000 रुपया। ए चुप रे आई सब लेखा छी हम घूस वाली है तो वना के ला पिताई छी वना के ला पिताई छी जा छी गांव में हम 10 कोइला बैठा। रुको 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 आ सब हम देखाबै छी। रुको रुको कथि रे? आ रुको आ केना देखो त है है अहाँ के विचार नहीं होबे कथि के विचार? एना कहे बजला केना अध्यक्ष जी जते इज्जत हम अहाँ के काम कर दै छी लाओ लाओ सिफारिश कर दै छी लाओ। एकरा काम करो से मतलब है ना। हां आम खेत खेत की पेड़ गनता है अहाँ कैला हल्ला करै छी? कैला हल्ला करू? अहाँ अपने आप से मतलब राखू ना। कैला अपने आप से तोरा सब लेखा छी घन घुसना। देखते देखते है है बाप बेटी के गहना बनबै छै ना। है अध्यक्ष जी ई त बड़ी खराब बात है। अहाँ के सचिव लाओ ना हम क कथि ला बड़ी बड़ी हल्ला करियो की करबै यो की है लाओ ना से हम क दै छी सिफारिश। अध्यक्ष जी के कहियो ना अपने मिलौते। यो सचिव जी जी ई महिला त सब सुन लेला सब बात ई त पूरे गांव ई ढोल पीटत। 5-10 हजार 15,000 बेच द दियो अगरा मुंह बंद करू कही है मानतै मान जेती की ना तो बाप रे बा गांव में चले न देत लोग सब। सही बात है एकदम एकदम। सुनू ना अहाँ के सिफारिशो क दै छी आ 10-15 हजार रुपयो दै छी। रे कोन फुट्टा दीही तब ना मतार के आय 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 घूस रे कोन फुट्टा तोरे घर में आग लगतो एक महीना से तू ही दौड़ैले ना। हां है लाओ ना हम क दै छी सिफारिश। एक ना बाऊ से हम गांव में बैठाबै छी बाऊ से। सुनू हाय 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 सुनू ना हाय हाय सुनू ना हाय हे खराब परो छै हाय हाय यो सचिव जी दू आप तो बुझाइए बहुत काम गड़बड़ा गया। यो सचिव जी टेंशन नहीं कुछो नहीं जब हम चोर डकैत छेबे छी ने बेसी बस दे त घरे लूट लेबे से तो मुहे कान से लगी जाओ भाई। हां अस्थिर भग रहो तो अब कथि कह लेते असगर जने ए ओनर साहब अध्यक्ष जी मिलले है एनर साहब हम सब जीते छी यो बेसी कोई नहीं यो घर वाला ओकर विदेश है। हां त बुझली सब बात अहू उमर मिलले छी आ अहू उमर मिलले छी बीच में तो हम दबाई छी ना। कुछ नहीं होता अहाँ के नौकरी हमर खतरा में चल जाता तकर जिम्मेवारी के लेते? यो कुछ नहीं होत यो हम सब सपोर्ट करब ने अहाँ के की अध्यक्ष जी ठीक है कहि रहल की हो भाई? यो 10 गोरा छियै उ असगर है उ कथि क लेतै? सब कोई मिलले छियै। हां एगो महिला कथि कर एना करू अभी सब कोई अपने अपने घर जाय जाओ ई बात के इनका 2 दिन 4 दिन के इनका रुकल जाओ। हां हां अभी है किछ टाइम आ तेकर बाद जे माहौल शांत होय छी ना धीरे धीरे हमहु सब कन्विंस क लेबै। हां होतै लिए लिए नमस्कार हेतै हेतै।